बौआ। हाँ। आइ अहाँके लड़की वाला देखे ला आबि रहल है, बुझलियै? तऽ हिसाबे किताब से बोलबै भुकबै, ई नहि कि आब जल्दी जल्दी में हबर हबर लड़की के देख कऽ हाँ हाँ ही ही ई ऊ से सब नहीं कहऽ लगत। नहीं भौजी, उ सब बात नहीं होतै। हाँ, होइ छै अहाँ में तऽ हाँ न से चट सिना मजाक करऽ लगै छै, से नहीं करब, बुझलियै ने? ठीक। हाँ। नीक जगह खाली हमरा जे बौआ, सिंघार पटा अते कऽ दिन दू। से- कनिया। हम तऽ नीक जगह सिंघार ये। पटा करबै, ताकू। कहलियौ नीक से अहाँ सजा दियौ बौआ के, सजा जे दै कि छी। आबै आ फटाक से ना जे छै से देख के पसंद कर ले। हमर बौआ कोनो छाटे वाला है, लाखों में एक छै, लाखों हाँ में। मैं सबेर सकल हमरा कऽ दे बिया। हाँ। दोसरा के बहू के देखै छी तऽ हमरा सिहनता लगै है। अरे बाबू, तू एना किया कहै छी? तोरा जे छै से एहन के तोहर भौजी सजा दै छथिन कनिया जे देखी अबिते तऽ पसंद कर। नमस्कार नमस्कार। लोक चलि एलहुँ हेँ कुटुम के। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। खुशी दियौ। नमस्कार माई। नमस्कार नमस्कार। बैठिए, इधर बैठिए। हाँ। की नीक छथिन? हाँ हाँ, नीक छियै। हमहूँ लेथिन। लिअ चाय पानी लिअ। नहीं नहीं, हम पानि नहीं पियब, चाहिए। एहि सबके की जरूरी छलै? हाँ। आइ हम चाय नहीं पियो, बस पानी पियो। प्याज चाय पी लियौ ने। नहीं, चाय नहीं पियो। अच्छा। आहे, बड्ड सुंदर चाय, अति सुंदर। दादा, हिनका के दियौ। बनेलै ना चाय? सुनै छथिन, चाय के बनेलै? पुतहु हमरा घर में से तऽ हम बनेलियै, ओ, पुतहुए नहि पुतहुओ बनेलियै। लक्ष्मी अछि, बड्ड लाइयो नीक कनिया, चाय। चाय लाइयो। हाँ। कहलियै नहि सुनलखिन? हाँ, कहू ने। कहलहुँ जे बाबूजी? पुष्पा सब नहि एलखिन हन, चाय लेथिन ई ना? सब के भेलखिन? अरे ई देखियौ, ई हमर बचिया भेलै, हिनके हम शादी हाँ, हाँ। अहाँ हिनका अहाँके लड़का से लगाबै लए। से तऽ हम देखते मात्र बुझि गेलियै कि इएह कनिया आ है। उ हमर भेल सरवाइन। अच्छा, एगो बात बुझलियै? बाजू तऽ कनिया केहन लागै छन से कहू। कनिया तऽ नीक लागैया, लेकिन नीक छै। हमरा अब सबमे अहाँ तऽ- सब कंफ्यूजन हेबै मुन्ना बाबू से के लड़की, रुकू ना, रुकू ना, बात करे दिया हाँ ना। कंफ्यूजन बात करे दिया। अहाँ सब कंफ्यूजन हेबै से लड़की के किया लय। हाँ, यह बात हमरा मुंह इएह के बात बात है कि अहाँ नहि? छीन लेलियै, जेकि हमरा समय रीति रिवाज ई छै जे शादी भेला के बादे जे छै से दुल्हिन हमरा अंगना पधार। देखियौ। नहीं, नहीं, नहीं। लेकिन पहिले अहाँ लऽ युग कऽ चलि बदललै, एलियै। जमाना बदलि देखियौ, गेलै। आब युग बिना समय के देखने बात पर सुनने चाही। कोनो काज नहि करी। सही बात। नहि बुझलियै? लड़का लड़की के देख देख लियौ, लड़का लड़की में की छै, आ ताहिके बाद ने आगू बात। राम जी, कनि हमरो गप करे दिया ना अपने से। करू ने, करू। अहाँ तऽ हमरा सबटा बात बताइए देलियै। अच्छा, आब कनि हमहूँ बतेबै ने अपना बारे में परिचय। हाँ हाँ, की केना अहाँ रहियो ने कनि समझि सकै ने किछु गप देखियौ, करै छियै। हम एहि दुआरे अपना बचिया के अनलहुँ हन हाँ कि अहूँ नीक जकाँ देख लेबै आँय, आ हमर बच्चियो अहाँ लड़का के देख लेतै, अहाँ लग अहाँके लड़को हमरा बच्चिया के नीक जकाँ देख लेतै। देखियौ, एलै। सुना बाबू, एलै। देखियौ लड़का के देखियौ। अच्छा, नीक रह, नीक रह बौआ। खुशी रहू, खुशी रहू। हमरा नहीं लागू। कनिया नहीं लागू। कहलहुँ की जे अहाँ उठि जाउ। अच्छा, उठ जाओ। अच्छा ठीक। बौआ। एहि कात बैसू। बैसो बौआ, ओहि पर बैसो, ओहि पर बैठू ना बैसो। तऽ। कनिया ठीक ठीक, बैठू ने यौ। सब गड़बड़ा जेतौ, जे कहलियौ से करी है। मौसी, ई केना के बैठे है? टांग हाथ नहीं नहीं नहीं, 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 बौआ, नहीं। मैं देख रहा हूँ, फूल लगाया दाई, हुआ है, दाई, तू चश्मा लगाया हुआ है। हे सरपंच जी, उ सब गप नहि बाजू, उ सब गप नहि बाजू। अरे की बड़का कहै आदमी छियै? भेलखिन, बड़का आदमी। हाँ, बड़का बड़का आदमी के अनाहिते बैसे के स्टाइल रहै है। बड़का आदमी भेलखिन ने, बुझलिही पहिले दाइ? स्टाइल में बैठे छथिन। नचौआ वाला जे कुर्सी होइ है, तऽ ओहि नचौआ वाला कुर्सी पर तऽ अनाहिते प्यार हाँ, प्यार लग के बैसै छै। ओहि दुआरे आदत है बनल। हाँ हाँ, देखियौ, ठीके कहै छथिन। ठीके कहै छथिन बाबू। समझी तऽ जे बात पूछे के छनि से पूछथिन। हाँ, पूछियौ लड़का से, पूछियौ। हम जे एते बात कहने रही सब बात पूछि सकै छी। हाँ, पूछ पूछ लै छै। हाँ, पूछ। अहाँके बाजे के कोई जरूरत। अपने के नाम की भेल? आ, हमर नाम ढोरबा कुमार। ढोरबा कुमार? हाँ। बड़ बड़ नीक सुंदर नाम, बड़ सुंदर नाम, बड़ नीक नाम है कन सरवन जी। नाम है की? भरि गाँव में हमर हाँ। देवर। केहन लागै छै? देखने में तो अच्छा ही है। होए। अच्छा है ना? हाँ बहुत ये अच्छा है। अच्छा है, बहुत ही अच्छा छै। और आगे, और आगे बात बढ़। चलै छै हमर ढोरबा देवर के। हाँ। अरे उहे नाम पर तऽ हम एलू हन। हाँ। अहाँ कोन काम धाम करै छियै? हम से पता चलियो ततबे कही हन बुझै कि नहि? हँ हाँ, हम हाँ हाँ आ, हम रहै छियै अहाँके जे है अपने धंधा भेलै हीरो लंडा कंपनी। हीरो लंडा? हाँ। हाँ। हाँ हाँ। ई तो हम पहली बार सुन रहल छियै ना, हीरो लंडा कंपनी कोन है? अहाँ चुपचाप रहू ना। अहाँ किया लबर लबर बीच में टप टपकि जाइ छियै बाजै लए? तो पहली बार सुन रहल छियै तो पापा पूछबो ना। सही तो कहे है ना मौसी, ई हीरो लंडा कंपनी कौन है? हाँ। भाई, तू सब नहीं बुझबिही, तू सब नहीं बुझबिही। देखी, हीरो होंडा सुनने छलियै? हीरो होंडा सुनने छलियै, मोटरसाइकिल। हाँ। सुनने छियै ने? हाँ, सुनने छियै। उएह हीरो होंडा जे छलै, दुनू भाय छलै। हाँ। हीरो होंडा में लड़ाई भऽ गेलै, हीरो अलग भऽ गेलै आ होंडा अलग भऽ गेलै। आ ओकरे चापै लए ई अपन लड़का लड़का छथिन, ओ अपन कंपनी खोललकै बहुत बड़का, हीरो लौंडा कंपनी। ओ ओकरे हीरो चापै लौंडा लए। कंपनी। आ निकी अबै छै रे, दादा फटर फटर नहि करै है। हम कहाँ कुछ बजै छियौ का? कुछो नहि बजब, जे बजब सोचि। संगी कहलियनि जे आर किछो पुछथिन? ता बाबू दादा आर के हाँ हाँ पुछियौ। पूछै छी। हे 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 हे, बाबू दादा से हमरा की जरूरी है? नहीं, नहीं, नहीं। हमरा तऽ जरूरी है हिनका से ना। हाँ हाँ हाँ। तऽ हिनके बारे में सबटा जीवनी के बारे में हम पूछबै ना, आँय? अच्छा, बाबूजी पूछथिन ना, पूछथिन। अहाँके जे है हीरो लौंडा कंपनी, हाँ हाँ, ओहिमे कमाई धमाई होइ है कि नहि? अरे बा, कमाई के कोन पात पुए छै कि दुनिया के कमाई होइ है ओहिमे। ओहिमे तऽ दुनिया के कमाई होइ हाँ है। हाँ हाँ, हमर हीरो लौंडा कंपनी दनदना के चलै है। दनदना के। हाँ। ओहो अहाँके हीरो लौंडा कंपनी ओहि सीजन में चलैत हैत जै सीजन में लगन हेतै खूब। सही बात। बिना लगनो के हमरा के हीरो लौंडा कंपनी दौड़ै छै, पूरा नामी छै ना। हाँ, हाँ। दनदनाइ छै। हाँ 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 हाँ, बिन लगनो के एहि दुआरे चलैत हेतै। कनी मनी चलैत हेतै बिन लगन के, लेकिन लगन में जते चलैत हेतै, बियाह शादी में सब तऽ जाइत हेतै हीरो लौंडे कंपनी में हाँ, खरीदे ला सब गाड़ी। कोई जते कोई छै, सब अरे कोई लुलबे उहे में चौक पर है। लुलबा चौक पर, मेन फ्रंट पर। हाँ हाँ। तब तो ओहि कंपनी में अहाँके शीशा तीसा तऽ लगले हेतै। हाँ, शीशा तऽ लगले है का। लागल है कि ना? हाँ, गाड़ियो में लागल छै बाबूजी, आ गाड़ियो में शीशा, बड़का शीशा। बड़का शीशा आ छै। भीतरो में शीशा आ शीशा कुर्सी लागल जे छै छै। से घुमौआ वाला, सब बैठियौ अपने घुमि कऽ फेर सीधा भऽ जेतै। बाप रे बाप। लाल बाबू। जीजाजी, लड़का पसंद खानदानी अछि। लागे है। हाँ, पसंद है, पसंद है। हाँ, बात हमरा बात ठीक आगे बढ़बै दियौ, बात आगे बढ़बै दियौ। तब तऽ अगिला एगो सवाल और पूछै ला चाहै तऽ छी अहाँ। पुछियौ जे पूछे के छनि। तब तऽ अहाँके लगन पाती में गाड़ी नहि ले तऽ सब आबैत हैत अहाँके एजेंसी पर। रे, गाड़ी किया लै ला एतै रे? लोग तऽ गाड़ी लऽ कऽ अबै है आ बाहर में खड़ा कऽ देलक, आ जे काज अंदर में भेल से करा कऽ फेर चलि जाइ है। आराम जी। बाजू न। यो की सुनि रहल छियै? कहै कन आबै है कन गाड़ी पर चढ़ि के आ गाड़ी बाहरे में लगा दे। अहाँ नहि बुझै छियै, ओते जे गाड़ी भीतरमे लगेतै से जगह रहतै? तें दुआरे बाहरेमे आयल आ काज करबेलक गाड़ीके आ अपन चलि गेल, तें दुआरे ओ। कहलक। हँ, तऽ अहाँ सब बुड़बक। ओहिमे तऽ गाड़ी अपने अनेरो रहै बहुते, ताहि दुआरे नहि। हँ, तें दुआरे बाहरेमे लगेलक, काज करबेलक आ फट दिना चलि गेल। ओ से बात छलै। हँ, उएह बात अछि। उएहमे कंफ्यूजन छलहुँ हम तखन से। कोनो confusion के बात चल नहि। बहुत सुंदर, बहुत सुंदर। देखियौ, आब तऽ हम बात विचार कहिए लेलहुँ, जे सवाल छल से पूछे लेलहुँ अहाँ से। आब देखियौ, आब जे हमर बेटी सवाल जवाब पूछत से अहाँ जवाब दियौ, दियौ। हाँ, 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 से- से- कहली कि बाबूजी, लड़का लड़की के एके ठिमन जे बात करा देते तऽ आरो निमन रहती। कथी? ये बात के तते ने तीरै छै से हमरा लगैया कि जे इहो रिश्ता ने कहूँ छूटि जाय। नहीं छूटते जाओ, सब तऽ सच्चे बात कहै छै ना। हैं, अहूँ झूठे के टेंशन लै छी। कहली कथी बौआ? हाँ हाँ, कहू। अहाँ अहाँ बौआ दुनू के जाओ, बात कऽ लियै असगेर के। हे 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 हे, कनिया हमर मुंह के बात छीन लेलहुँ अहाँ। रुकि जाउ, रुकि जाउ कनि, एक मिनट, कनि सरवहन जी के गप कऽ लै छी। ठीक छै बाबूजी, करथिन। सरवहन जी, अहाँ हमरा पजरा में चलू। हाँ। ताई के आर जे लड़का छै, हाँ। ओकरा पैसा दियौ एक ठाम, ओ दुनू गप करते ना, किया हाँ, तऽ चल। ओकरा दुनू के रहै के है जिंदगी भरि। हाँ, चल। हाँ, जे गप हेतै से करते एकांत में। चलू चलू अहाँ हमरा पजरा। देखू, अहाँ एहि कुर्सी पर चलि आउ। एहि कुर्सी पर चलि आउ। ठीक छै, ठीक छै। हाँ, हाँ। ठीक छै। हाँ। दाइ, आ, दाइ, तोरा जे पूछे के हेतौ से पूछि सकै छै, बेहिचक पूछि सकै छै। ठीक है, ठीक है। लड़का में तऽ कोनो कमिए नहि होगा ना, हमरा जे छलो बता देलियौ आ ओतबे बात पुछियौ, नहि तऽ फेर गड़बड़ा जेतौ। ठीक है, ठीक। जे हमरा में छलो से हम पूछे लेली, तू पूछ, पूछ सरवाइन ओहि पर जाओ। आइयो तुम पूछू अहाँसँ। हाँ, कहू ना। अहाँ जते बड़का कंपनी के मालिक छियै, ओते काम रहे अहाँके, मतलब बहुते ज्यादा काम होत ना, कंपनी एते बड़का है तऽ हमरा फेर शादी के बाद टाइम केना देबै? रे ओ काम हम थोड़े करै छियै, ओ भेलै अपन कंपनी, हीरो लॉन्डा कंपनी। अच्छा। बुझलियै? हाँ। तऽ ओहिमे जे है टाइम जे अहाँके भरि दिन रहै छै इंगेज, लेकिन साँझ पड़िते दोकान बढ़ा देलहुँ। हाँ, आ मंगल दिन बंद रहै, मंगल दिन बंद रहै। अच्छा। हाँ। मंगल दिन बंद रहे, लेकिन साँझ पड़िते अहाँ ओहिमे चाहबै तऽ भों कहबै तऽ भों बना देबै, पिपनी कहबै तऽ पिपनी बना देबै, भुआ तुआ सब जे मतलब जे रुआ तुआ केशमे हो से उखाड़ि देब अहाँके। आइयो अहाँ एते बड़का कंपनी के मालिक भऽ कऽ अहाँ भों पिपनी रुइया तुइया केना के उखाड़बै? अहाँके तऽ टाइम रहबे ने करत घर पर। अरे ओ हुनर है हमरा पास ना। अच्छा। हाँ। कते निमन छी अहाँ यौ, ओते काम केला के बादो अहाँ लग हुनर है। कहलियै अहाँके पास तऽ बहुते गाड़ी हैत, तऽ हमरा शादी के बाद कोन गाड़ी पर घुमेबै? कैलाकि अहाँ हीरो लोंडा कंपनी के मालिके छी। देखियौ, अरे हमरा दोसरा गाड़ी से नहीं मतलब है। हाँ? उ तऽ गाड़ी लऽ कऽ अबै है आ लोक अपन जे काज करा कऽ फेर गाड़ी लऽ कऽ चलि जाइ है, बुझलहुँ? आ हम तऽ जे पाइ देलक तऽ से गेलहुँ हीरो लोंडा कंपनी, आ हीरो लोंडा कंपनी से फिर घर एलहुँ, बस एतने काज है हमर। अहाँ एते बड़का कंपनी के मालिक भऽ कऽ, हीरो लोंडा कंपनी के मालिक भऽ कऽ पैदल जाइ छियै और पैदल आबै छियै? हाँ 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 हाँ। पापा, पापा, कनि आबऽ तऽ। की की भेल? ई की भेल? लड़का, ई लड़का कथी कहै है? की कहलकौ? एते बड़का हीरो लोंडा कंपनी के मालिक भऽ कऽ मतलब एजेंसी पैदल जाय या पैदल हाँ। घर आवे, ई कोन बात भेलै? आँय, तोरा पास दिमाग नहीं हो कन? ई बड़का लोग सब अनैते कम्बल ओढ़ के घी पियत रहै कन, पैसा केतनो रहल तऽ देखार नहीं होय चाहिए, बुझलही? देखी देखी देखी, लड़का लड़का के देखै छी हाफ पेंट पहनने कन। लेकिन पापा, कम से अगर कम जे- एगो पेंट अगर तऽ सिया कोइ- लेते ना। उएह तऽ हमहूँ कहि रहल छी, अगर जे कोइ रहितै तऽ सूट बूट लगा ले कान, आ ओकरा पास पैसो नहि रहै तैयो सूट बूट लगा के आ देखेलक से हमरा पास एते रुपैआ है। देखै छी घर है चार के कोठा के बनेने है, एहि दुआरे गौवा के सामने में पैसा वाला नजर नहीं आबे, ताहि के चलते ताहि दुआरे पैसा वाला सब बनैते एकदम कंजूसी करे। हाँ पापा, हाँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हमरा बड पसंद, बड पसंद। हाँ पापा, हमरा पसंद है। जा। की बात विचार भेलै? पसंद भेलै? हाँ हाँ सरवान जी, हमरा बड पसंद है। हाँ तऽ देखियो जब एगो बात करू ना। पसंदे है जीजाजी, जब पसंदे है तो सब बात अगाड़ी बढ़ाओ। अगाड़ी है। गाड़ी बढ़ल जाय बात के। दान दहेज वाला बात आब चालू करू। चल। लेन देन किछु भऽ समझी जेबाक छै। कोनो चीज में आब अहाँके तऽ दिक्कत नहीं लागैया। देखियो लड़का के गार्जियन के छी पहिले कहि दियौ। अच्छा, गार्जियन ई माता भेलखिन। लड़का के गार्जियन तऽ हम माय छी, तऽ हम ही ने छियै, दोसर के हेतै? चलू तऽ आगे बात बढ़ाओ, की लेबै की केना लेबै लड़का के। अच्छा अच्छा अच्छा, हम दान बतबै दहेज छी, के बात बतबै छी। बढ़ाओ। हाँ, बोलू ने। 10 लाख कहै छी, नहि बुझलियै? दाम तोड़े तोड़े जे हेतै से देखल जेतै, बुझलियै कि नहि? की कोनो दिक्कत? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, करू। कि ना लाल बाबू? हाँ, घर जोड़ा राम जी। हाँ। कहियो। लड़का के माय के मांग छन। कहू ना, कहू ना। कहलखिन जे 10 लाख रुपैआ। 10 लाख रुपैआ? 10 लाख रुपैआ। हे हे सरकार, एने आओ, एने आओ। कनी हुनका से बात अपने से करू ना, आधा कऽ दियौ ने, 10 लाख के 5 लाख कऽ दियौ, हैं, कुछ कम नहीं करते यौ। अच्छा रुकू, हम बात करै छी, करै छी। 10 लाख रुपया कहि देलकै आ दोसर दोसर घर से अबै छल तऽ एको दू लाख नहि दै ला चुपू चाहै ने, छलै। चुपू ने, देखियौ ने आगे की होइ छै। बैसू बैसू। देखू एगो बात हम खोल के कहै छी, लाइ लपट वाला हम बात नहीं बाजब। हाँ, बाजू बाजू। देखू हम एके बेर हम कहै छी, 5 लाख रुपया हम लड़का के दै ला तैयार छी। 5 लाख रुपया? बाप रे बाप, हमरा तऽ कोइ एको लाख रुपया दिए ला तैयार नहीं छलै, लेकिन ई दाता जे हमरा 5 लाख दिए के बात करल है, किस्मत हमर पलटि गेल, किस्मत हमर टांग उठा देलक। अब ओ सैलून छपरी वाला जे है तकरा हटा कऽ आ कोठा वाला सैलून बना लेबै। जय गे माय, गे माय, हमर देवर के एको लाख दूओ लाख नहीं दै छलै, ई सब कहै छै 5 लाख। हे दादा दिनकर, हमरा बेटा के 5 लाख रुपया देते। लाख लाख शुक्रिया हे दादा दिनकर। एगो ठकुआ चढ़ेबा, जय भगवान। देखू की गैपू गैपू अहाँ सब केने छी, झाड़ल गप अहाँ सब हमरा बता दिअ। अगर हमरा सक्षम है तो हम रुकब, नहीं तो हम चल। ई की बाजि रहल छथिन? बुझियौ कि मंजूर है हम रिश्ता। कथी गैप गैप करबै? जब ई बचिया लऽ कऽ जब आबि गेलखिन रिश्ता तय करै ला, तऽ बुझियौ जे रिश्ता भेले छै। पक्का भेले छै, छै। हाँ, पक्का छै। जे देथिन सबटा मंजूर छै। फाइनल भऽ गेल। बाप रे बाबूजी। बाप। फाइनल भऽ गेल। हे चौठी चान, तू हमरा बेटी के भाग खोलि देला। आइ काल्हि में तऽ देखै छियै, छोट छोट स्टाफ रहे कन, तकरा दहेज रहे कन 2 लाख 3 लाख रुपया। उ तो वैसे नीचा बजबे नहीं करे कन, आ एते बड़का हीरो लौंडा कंपनी के मालिक भऽ कऽ आ 5 लाख में मानि गेला। तोरा हम 2 गो ठकुआ चढ़ेबा, 2 गो ठकुआ चढ़ेबा। बेटी, बेटी, तोहर तो किस्मत टांग उठेने हो, टांग उठेने हो। हाँ पापा। देखी, तोहर किस्मत आगे आगे भागल केते जाय हो। आय एते बड़का एते बड़का मालिक घर में शादी भऽ रहल कन, हीरो लौंडा के कंपनी घर में शादी भऽ रहल। देखियौ, आब हम बात आगे नहीं बढ़ायब। के भेलिए घर के गार्जियन? लिअ, 5 लाख रुपया लिअ। हमरा देथिन बाबूजी, हम लड़का के भाभी भेली। कनिया, पैसा के हकदार हम भेलिए, हमरा यहाँ लाओ। अहाँके नहीं बुझल यऽ, 9 महीना अपना बेटा के पेट में रखलहुँ आ ओहि बेर में हमरा कते दर्द भेलै से अहाँ की जानो ये गेलियै। दर्द के मरीज ले, जनाना के हाथ से रुपया खर्चा भ जाई है, ले ला। एना एना जे करब, करेक्ट बात। से सब बात। करेक्ट बात अहाँ बाजि रहल छी, ठीक बात बाजि रहल छी। नहीं हो तो बोझ। सही बात बाजै छथिन। हाँ हाँ, हे सुनू इधर। हाँ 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 कहलहुँ, उ हीरो लौंडा कंपनी वाला जे पैसा जे तहिया के राखै छै जे गला में, हाँ हाँ उएह गला में इहो के राखब, ओरिया हाँ के। बाबूजी, वएह गल्ला में एकरा ओरिया के धो देबै। हाँ हाँ हाँ, आब चलै छी तब। आ ठीक है, नमस्कार, गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। आहाहाहा, बाते बाते में देखियो, एगो बात हम बिसरि गेलियै। हे, कोन बात, कोन बात? देखियो, हम दिनो लइए के आयल छलहुँ। विवाह के दिन हम लइए के आयल दिनो छलहुँ। लऽ के गेल छी? हाँ। देखियो अहाँ केहन विचार है यौ, सब चीज पूरा जे है सेटिंग कऽ के आयल छलहुँ। कहलहुँ, हाँ। इएह महीना में 25 तारीख के, बुझलियै, एकेटा दिन है कर, पंडित जी से हम तकबाइए के आयल छलियै आ ओहि तऽ दिन उएह में दिन हम भऽ जेतै। ओहि दिन में हम चाहै छी अपना बच्चा के शादी विवाह कऽ के छुटकारा भऽ जाओ। हाँ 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 कोनो बात नहीं समझी, 25 तारीख के जब लगन लइए कैलखिन हन तऽ ठीक छै, हिनकर बात पूरा पक्के रहे। जहिना कहबै तहिना हो। चलू तऽ पक्के है तऽ बड़ी पक्के है, हमरो पक्का तरफ से पक्का है। पक्के है। चलू चुनाव अब, अब चलू। गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। गोर लगै छी अहाँके। अरे गोर नहि लगै छी, 25,000 रुपैआ हमर कमीशन। गाछीमे मुँह धोइत रहबै तऽ नहि ने अबैए। तोरा कमीशन मिल जेता। हाँ। 25,000 रुपया काल्हि भिनसर में तोरा जगह पर हम पहुंच जेबा जहाँ तू अच्छा मुंह ठीक छै। धोइत जो रहबा। जो, आगू गोर लाग, आगू गोर लाग, जो जो जो। हमहूँ गोर लागै गोर लगै छी। हाँ, नीके रहू, दाइ नीके रहू, सबके गोर लगला। नीके रहू। गोर लगै छी भौजी। खुशी रहू, खुशी रहू। नमस्कार जोड़ा राम समधी। जी, नमस्कार। केहन नमस्कार। कुटमैती भेल? आहाहाहा, एते सुंदर हमरा कुटमैती पकड़ा गया। अरे हमर नामे अछि घर जोड़ा राम जी, घर जोड़े छी। चलू। तो चलू। नमस्कार समधिनी जी। नमस्कार समधी। ऐसे बुझियो रिश्ता है घर में जीत गेल। जीत गेलै। हाँ। जीत गेलै। नमस्कार, नमस्कार। चल चल, भाग, भाग। चलू घर जोड़ा राम जी, चलू। चल। आउथिन दाइ, चल। चल दाइ, चल। मैं साहब बन गेलियो साला, मैं तो साहब बन गया साला, मैं तो साहब बन गया। देवर जी, वो तो नहीं कूदू, बुझली है? लाओ पैसा, हम जुटा के धऽ दै छी। अखने हम चार के उल्टा दै छियै, ढलाई करा देबै। ये रे। ये ये ना नहीं करू ना, केला भी देना। चार के किछु उल्टा भी, अखन शादी विवाह के दिन छै। हाँ। आँय? केना कहतै? गे, तऽ पाई आबि गेलै तऽ आब देर कोन बात के है? जल्दी से कोठा पीटा। हाँ। रे, पैसा के फेर काम छै ने, कर्जा छौ तकरा दिअ पड़तै, फिर शादी विवाह में जे बाजा वाला सब अइतै तकरा दिअ पड़तै ने, फिर कनिया के साड़ी उड़ी किनऽ पड़तै, खेर गहना जेवर सब खरीदऽ पड़तै। सबसे पहले तू हौसली गढ़ा ली, 2.5 किलो वाला, 2.5 किलो वाला हौसली गढ़ा ली है। हमरो एगो कनिया पायल। ले जेबै ने, कनिया ले गहना गढ़बै ला, तऽ हम अपनो ले हौसली गढ़ा यौ लेबै। बौआ। आ कनियो ले जे छै से मंगलसूत्र आर सेहो हम गढ़ा देबै। पायलो लेबै, मंगलसूत्र लेबै। हाँ, ये कनिया सब भऽ जेतै। किछु लऽ लिअ, आ उ जे अपन दोकान है, हाँ। तकरा छपरी हटा के ओतौ ढलाइए करा देबै। अरे रे हाँ। बौआ, हमरा तऽ आश्चर्य लगैया रे, जतेक रिश्ता वाला आबै छलै आ सैलून वाला नामे सुनि कऽ भागि जाय, एको लाख रुपया दै ला नहि तैयार होय, आ ई केना कऽ 5 लाख रुपया देलकै? ई की बेटा के किस्मत टांग उठा देलकौ, तब ने एके मुँहे जे है 5 लाख दऽ देलकै। रे बेटा जी, अंग्रेजी में समझा देली ना। केहू ए मनसुखा हलवाई। हाँ कक्का। रे कतऽ चल रे? अरे एगो विवाह में जाय छियै, 5 कुंटल दूध के ना रसगुल्ला बनावे के छै। रे उहे काम हमरो है कान। हैं? हाँ रे ऊ काम? हाँ, हम अपना बेटी के रिश्ता आज तय कऽ देलिए, 25 तारीख के फिक्सो कऽ देलिए, बुझलिही? 25 तारीख एना के कर। से केना हो? सुनना सुना, एना कर तू 24 तारीख के आबि के मिठाई सब हम अपन बना दिया, बुझल है? हो कोन गांव रिश्ता तय केलक हन? रे रे ढोरायपुर के लिए, ढोरायपुर 5 लाख रुपया अखन तक गाइन के हम चलल जाइ छी। ढोरायपुर? ढोरायपुर में ढोरबा के हीरो लौंडा कंपनी है, तकरे से ने बेटी के विवाह तय के लिए रे। उ लुलवा चौक पर? हाँ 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 हाँ। हो तोहर माथा खराब हो गल हन, एजेंसी वेजेंसी कुछ नहीं है। अरे हीरो लोंडा कंपनी ओकर दुकान छै। दुकान छै? हाँ, आइए ओकरा दुकान पे देखे हम सेविंग करवा के लिए, बाल कटवा के लिए। ए तू बुड़बक छै, हम अपने से खुद एलिए की सरवान जी? देखो। खुद एलिए देख के। तू कथी देख के एलक हन से बताबा। अरे कथी देख के एबै, लड़का के देख के एलिए। ओकर दुकान देखलक हन? ना। तब केना कहि देलक एगो एजेंसी है? जीजाजी। हाँ। हमरा तऽ लागे है दाल में कुछ काला छै, चल के देखती ना। सही बात कहै छी। हाँ चलू पापा, ओकरा घर हमरो में जाके बुझा रहल है कन। हाँ तऽ चलू। रे। हाँ बोला तऽ काका। तू केना बुझै छी ओकरा बारे में? आँय? हम केना बुझै छियै? अरे ओकरा चचा के बेटा के ना मूड़न छलै, ताहिमे गेल छलै हम खाना बनबै ला, हमरा सब मालूम है। अच्छा तो मतलब तोरा सब मालूम हो ना? हाँ हो। चल चल कनी। चला, चल, चल। हमहूँ उम्हरे जाइ छियै। बाप रे बाप, बहुत बड़का तोरा फंसा पुछवा दै दै छै। छियै, चला। पुरबा छाई करवा दे, चला। ए ओतबे नहि, 5 लाख रुपया गिन के बाप रे, रखै छै। 5 लाख रुपया? हाँ तो। अरे पगला गेल, चला। 5 लाख रुपया जे मिललो से केना केना लिस्ट बनेली हन, कोन कोन सामान के? गे जे जरूरी काज है तकर लिस्ट बना लेलियै। कथी बुझलियै सब कि नहि? कथी कथी लिस्ट सबसे बनेली कहू पहिले तऽ? जे अपन घर के पिछला देवाल है, हाँ। जे वर्षा में पानी जे होइए नहि तऽ देवाले पर खसै है। हाँ, से हम तऽ चाहै छी पहिले उ देवाल जोड़ा दिए। हाँ, तो ओहि देवाल में खर्चा लगतै कम से कम जे 2 टेलर ईंटा। हाँ। बुझलियै? बार दूना 24,000 रुपया लिख लै छै यौ। हाँ, लिख लो। चल। हाँ। आब कहलियौ हाँ। जे फेर हिनकर अथी हेतै मंगलसूत्र पायल। मंगलसूत्र भाभी पायल। अहाँ कथी कथी लेबै से कहू। मंगलसूत्र आ पायल आ कानो में का एगो। अच्छा, मंगलसूत्र पायल कान में के ओहिमे कते लगतै? मिला जुला कऽ जे है वएह 45-50 हजार तक भऽ जेतै। 50,000। हाँ, 50,000 रुपया भौजी के गहना जेवर में। आ बौआ रे, हाँ। हमर हौसली रे। तोर हौसली 2.5 किलो वाला। हाँ बाप रे, कते दिन लगभग ई जे है 32,000 रुपया क्या लगतै। तो 2.5 किलो वाला हौसली पहन के घेंट नहीं तोड़ लेब। 32,000 नहीं, रुपया नहीं, माय के हौसली में। बड्ड शौक छलै। आ कहलियौ की बौआ जे कोटा वाला चाउर खाइत खाइत हमर मोन लगैया अथी भऽ गेल, टीएस वाला चाउर 2 बोरा लिख ले ने। गे लिख लै छौ, गे लिख लै छौ, घर में जे चीज नहीं सब चीज लिखाओ। हाँ, हाँ, चावल बोरा टीएस 5 बोरा लिख लै छी। ये जाजी माँ तकिया और के खोल और सब गंदा भऽ गेल, बुझलियै? फाटि ओहो गेल सब छै। लिख लियौ। आ कनिया लबे लबे एतै तऽ जाजी माँ नब लबका चाही ना। हाँ सब। हाँ। छी अंगना में। जाके खोली। जा जा। हैया अते। जा। जा। अखन कथी ला आबि गेलखिन? ई तऽ 25 तारीख के ने डेट देने रहथिन। हाँ बाबूजी, अखनी अहाँ किया 25 तारीख के ऐतियै, लेकिन एगो बात के हमरा पता चलल, ओहि में हम कंफ्यूजन भेल छी अखन तक। कोन बात बाबूजी? या कहू। कथी में कंफ्यूजन छी? की भेलै? चल तऽ बजाउ। हाँ। जब अहाँ सब हमरा से खोजि के पूछे ला चाहै छी तऽ हम बतबै छी। जा, की, की? तखन तऽ सब बात जे पुछिए पहिले अहाँ लेबै। से हम एगो बात पूछे ला चाहै छी। बाजू ना रे, बाजू ना यहाँ। अहाँ के जे है हीरो लौंडा कंपनी हाँ, है ना? हीरो लौंडा कंपनी सब आदमी जानै है। अहाँ के हीरो लौंडा कंपनी है, उ मोटरसाइकिल के है कि कथी के है, पहिले बताओ। अरे हीरो लौंडा कंपनी हमर भेलै सैलून, जाहिमे लोग के बाल छटायल जाइ है, बाल कटायल जाइ है। सैलून है? अब बुझै हक। जा जा जा। जा, ओ कक्का हो। कक्का, ओ कक्का, हे पानी लाओ, पानी लाओ, हे पानी लाओ, पानी लाओ। अरे दाँती लागलै बाबूजी। ओ कक्का हो। ये पानी लाओ, यार। हे जल्दी पानी लाओ ना कोई। लाओ, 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 लाओ। हाँ, हाँ। 5 लाख रुपया, 5 लाख रुपया हमर, हमर 5 लाख रुपया। बाबूजी। 5 लाख रुपया हमर, 5 लाख रुपया हमर, 5 लाख रुपया कहाँ है? की भेल बाबूजी? हमर 5 लाख रुपया, हमर 5 लाख रुपया। बाप रे, क्या छिया तू? कथी ला जाई पैसा वाला बैग उठा के लड़ी जाइ छी? लेकिन से 5 लाख के लागी दांत लग गेल तै दुआरे। तोरा देलकौ? हां, हमरा देलकै? कोठी में करा देलक की? 5 लाख रुपया हमर ला। या बाबूजी। अरे छोड़ू ना हमर। चलू। हे हे हे। चल दाइ, चल। या चल। या बाबूजी, की भऽ रहल छी अहाँ? हमर बाबूजी छोड़। ये की भेलै बात, अहाँ क्लियर नहि बतेलियै। अरे चाची लऽ कऽ भागल जाइ छियै। हाय, हमरा छोड़ू। सबसे बुढ़बा खाम, सबसे बुढ़बा खाम। धर तऽ बेटी, धर तऽ। अरे सब लिस्ट बनि गेल है, की की खर्चा करबै से। की अहाँ समझ लिअ हमरा? की समझ लिअ? सबसे बुढ़बा हम छियै यौ। हाय, हमरा गधा समझ की लिअ? भेल अहाँके? अहाँ से की बात भेल छलै? अहाँ कहै छलियै हमरा हीरो लोंडा कंपनी है कर बड़का मोटरसाइकिल के एजेंसी। हाय, ताहि पर ने बात भेल छलै। रे, हम एजेंसी कहाँ कहलहुँ? एको बेर मुँह से नहि कहि सकै छी। हमर हीरो लंडा कंपनी सैलून भेलै। हां, इएह तऽ कहि रहल छै। बुझलियै? जाहिमे लोक केश कटबै छै, केश छटबै छै। गाँव घरमे जे लहछू जे बियाह होइ है तऽ लहछू कऽ दै छै, ओहिमे दान दक्षिणा भेट जाइ है। ओहिके बाद केश कटी होइ है, श्राद्ध के चाहे नौ केश के, ओहिमे गेलहुँ तऽ दान दक्षिणा लोक दऽ देलक। तुमने मेरे साथ धोखा किया है, धोखा किया तुमने मेरे साथ। मैं जब बोली थी कि मुझे गाड़ी पे कहाँ कहाँ घुमाओ, तो तब क्यों नहीं बताए थे कि तुम्हारा सैलून है? ए, हम तऽ अहाँके कहने रही जे भोग पिपनी हम बनबै छियै, बुझलियै कि नहि बुझलियै? आँय, आ अहाँके तऽ कहने रही गाड़ी पर नहि चलै छियै हम, पैदल चलबै चलै छियै। घर जाइ छियै, घर से सैलून जाइ छियै, सैलून से घर जाइ छियै। सब बात तऽ कहने रही ना? बाबूजी, ये तो कहने रहे हम बेटी। तुमने सब उखाड़ देबो। अपना आर के साथ बहुत बड़का धोखा भेलो, बहुत बड़ा धोखा। नहीं नहीं बाबूजी, धोखा कने के भेलै है? अहाँ और तो समझे न पाबलियै, बुझलियै ना? अहाँके बात गौर करके बुझे के चाही ना। हमरा और तो कहली हीरो लोंडा कंपनी है, हमरा और थोड़ी कहली बाइक के एजेंसी है। हाँ हाँ। क्षमा मांगे छी हम, क्षमा मांगे छी। ऐसे ज्यादा इंग्लिश हमरा सबके नहीं सिखाओ। जे गोसा छथिन आ ई पैसा लऽ कऽ जे भागि रहल छथिन, से बेटी के घर में नहि रिश्ता करथिन? आँय, केना हेतै रिश्ता, से इएह कहथिन। देखू, हम माफी मांगे छी अहाँ से, माफी मांगे छी। जे गलती सलती भऽ गेल हेतै, ओकरा हम अहाँ माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ। देखू, हमरा हीरो लॉन्डा कंपनी के मालिक चाही, ई नहि कि केस काटे वाला चाही। केस काटे वाला चाही तऽ हमरा चौको पर है केस काटे वाला। चल बेटी। देखिए, देखिए। चल। बाबूजी। चल ले, रुके के। बाबूजी। नहीं नहीं। जे हम कुमारे रहि जेबै। अरे, जेना रहे के है तऽ ना रहू। बाबूजी, सत्यानाश भऽ गेल। सब कैल ढल पानी में पड़ि गेल, सब कैल ढल पानी में पड़ि गेल। मन के बात नहीं पूरा भेल, लिस्ट सब लिखले रहि गेल। 5 लाख के हमरा जे सपना साकार नहीं भेल। बौआ, कहली की, काल्हि हमर मंगल सीता पायल चलि एतै ना? भथिया, आय 5 लाख रुपया लऽ कऽ छमर छमर करै छला, छमर छमर करै छला, लऽ नहीं लेला। आय मंगलसूत्र लै है मंगलसूत्र, देखली ना, उ सब छीन के लऽ गेलै बुढ़बा। अब आग में पानी ढारेला, आग में पानी। हम अपने जे दुख से कुहर रहलियै, आ ई जे मंगलसूत्र खरीदैया का मंगलसूत्र। हम सपना हमार एकदम साकार नहीं भेल। बियाह होत कि नहीं होत से नहीं जाए, लगे है फिर हम कुमारे रह जाए, कुमारे रह जाए। हमर 25,000 रुपैआ कमीशन ला न, हमरा घरवाली के बच्चा होय वाला छै। 25,000 रुपया लेबा? हाँ। आय, 25,000 रुपया? दऽ दही 25,000 रुपैआ। बाप रे बाप, my गए बाप, एहन बियाह कथी ला करब रे? बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ना बियाह भेल नहीं, 25,000 रुपया सरवा लिया। इएह कहलक जे हीरो लंडा कंपनी के नाम तू धऽ दिए आ इएह कहि कऽ तू रिश्ता करिया। सब चौपट भऽ गेल ना, सब चौपट भऽ गेल ना। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय इएह दलरबा के फेरी में जे हमर बियाह टूटि गेल। इएह करके जे हीरो रंडा कंपनी नाम कहि कऽ जे तू कहिए रिश्ता लागि जेतौ, आ से देखियौ भेल, रिश्ता टूटि गेलै। आय एहनो एहनो दलाल फलाल के फेरी में लोग पड़ जाइया।